काम काज कऽ लेलियै या चुल्ही कौड़ा सब नीप देलियै या। नीप कऽ गेलियै, पानी लेके एलियै आ तब बैठल है, तब पर एगो काम काज नहि करे के नाम लै छै, एगो काम काज करे के नाम नहि लै। जेना जे बुझाइ ककरो बाप के नौकर छियै, तेनाहिते लोक सब बुझाइ कि बाप रे बाप, कधा कतऽ देबे करे, पेट में के छिमेबे करे खैबे। हम भी केकरो बाप के नौकर नहि छियै कि केकरो हम कऽ दऽ के देबै तऽ ओ खैतै। हम भी ने पेट में कारण कऽ देबै। हैं, मोबाइल देखै छियै हम आ करेजा फटै मौगी सबके। कहला मौगी सबके करेजा फटतै, हम कहा देख के केकरो तऽ हमरा करेजा किया फटतै? हमरा मोबाइल नहीं है, हमरा से नहीं खरीद के देने मोबाइल। दोसरे लखन छै कि कधा के देतै, एक थरिया उदार के खा लेबै। हाँ आँय, आ हम जे जे दिन में दै छलियै कऽ धऽ के जे एक थरिया उतारै छै तऽ हम अहाँके कुछ कहै छलियै? नहि, अहाँ हमरा से पहिले बियाह कऽ के आयल छियै, हम अहाँके बाद से बियाह कऽ के आयल छियै। हम अहाँ बड़की हमर दियादनी छियै, न तऽ हमर सास छियै। अहाँ अपन हमरा के नहि, खिलै छलियै। अहाँ हमर साउस छियै, अहाँ हमर दियादनी छियै ने लाज बड़की। बीच नहि होय, लाज बीच नहि होय है मौगी के, भुटिया के, धोचिया के। आ हम बना के देबै तऽ खतै बैठ के। आइ देखै छियै केना के खा लै छी। हम भी देखै छियै आइ, हम भी केना के बना के दै छै, कोइ खा लै है। हम भी नहि बनेबै खाना। पर अपने माथा में दर्द होइया, मारतू ने हमरा- हम देबै खाना बना तऽ के। हाँ, हम कथी आदमी नहि छी? केकरो दाय छी हम? नहि, हम ककरो दाइ छियै? दाइ नौरिन छियै ना, लड़का बाप मारतने तिलक देले हन। अब आयल है तऽ तिलक लेके तऽ घर में बैठ कर रहतै। आ हमर बाप भिखरवा है, हमरा नहीं देले है तिलक, तऽ हम नौकरनी लखन खटि कऽ आ देबै खाय तऽ एक थरिया खुआते, पेट में घाव होते आ रहते। एना नहि, करै छी। हम कोनो भिखमंगिया के बेटी छियै? हमरो बाप एते देलियै दहेज तऽ आयल छी कऽ धऽ के की? नहि, हम कऽ धऽ कऽ देबो। एना करै छी, ई धोची जे नहि काम काज करतै तऽ जा छै चुपे चापे आ बहाना कऽ कऽ सुति रहबी, नहि कऽ कऽ देबी खाय लए हम। हर अपने पेट मारतू ने दर्द होइया, कोइ करऽ के चाहे नहि करऽ, हमरा से नहीं होय वाला है। माथा अलगे दुखाया, पेट में अलगे दर्द होइया, हमरा से काम काज नहीं होय वाला है। जाइ छी हम सुतै ला। अपन बनौतै तऽ बुढ़ा खतै, नहि बनौतै तऽ नहि खतै। हाँ। के धोचिया, तू कथी समझे छी? हाय, तोरे एगो बहाना करे आबे, हमरा बहाना करे नहीं आबे है। हम भी जाइ छी, अपन चुपचाप से सुति रहबै। हम भी कहबै कि हमरो बोखार लगल। अपन बुढ़बा एतै तऽ अपने से बना के खैतै। हम भी केकरो नौकर नहीं छियै। बाप रे बाप, सब बथाना के खरैर बरैर के घूरा लगा देलियै हन आ माल जाल के सबके घर कऽ देलियै, कियाकि ठंडा के मौसम है, ठंडा के मौसम है का आइ ठंडा में केना रह देबै बाहर में? ताहि दुआरे घर में धऽ कऽ फरकी लगा देलियै हन आ घूरा एतऽ लगा देलियै। जाइ छी के खाना पीना खा कऽ आयब, तकर बाद जाकऽ हमहूँ सुतब बथानी में, हमहूँ सुतब बथानी में। जाइ छी का पुतहु सब तपते तपते बना कऽ रखने होतै रोटी तरकारी, कहबै लाउ, ठंडा भऽ जाइ तऽ खाना नीक नहि लगै है, हमरा गरमे गरमे दू। आ गरमे गरमे रोटी सब्जी खेबै आ आके जे सुति रहबै बिछाना पर आ एके बेर भिनसरे उठबै 5 बजे, 5 बजे भोरमे उठबै। का की कहै छी का आइ टेंशन भऽ जाइए माथामे करे। एना करै छी, थोछिया मौगी तऽ घरमे चलि गेल हैं आ बुढ़वा बुढ़ौरा जे अतै तऽ कहतै कि कहाँ कुछो है। माथा बान्हि लै छी, कहबै हमरा माथामे बड़ा जोर दर्द होइए। हाँ, ओ नहि, बुढ़वा बुढ़ौरा हमरे पर लोड़े लागल। मौगियो धोछिया नहि देखै। हाँ, कथी बुझलकै मौगी? एगो ओकरे अभी बहाना हमरा ले अबे जा रहल छी। कनिया, कनिया, ये ये बड़की, लाओ लाओ खाना लाओ, तब तक तब तक खा ले छी का। बाप रे बाप, ठंडा के मौसम में खाना जे ठंडा भऽ जाइ है तऽ हमरा खायल नहि जाइ है का। आँय, चाहै छी सबेर सकाल जाय गरमे गरमे खाउ आ जाके ओछाइन पर सुति रहू बथाना पर। माल जाल हो तऽ देखे पड़ै है ना। लाउ ना, की भेल? भाई गो माय, बाप रे बा। जा। माथा फाटल जाइए। ए, की भेल? बाबूजी, की कहियन, पानी लाबे जे गेलियै से कल जे चलेलियै ना से वासटे अथी हो गेलै खराब, से कल पर गिरले से माथा फूटि गेलै। आ जे तोरी। अब बुझाया माथा फाटल जाइए दर्द से। अरे बाप रे बाप। कपार दे चोट लागल एहिमे? हाँ, कल के हैंडल नहि होइ छन, ओही पर ए चकरा के गिर गेलियै। भगवान रे, एना अल्हर नहीं किया काज करै छी का? माँ। जूता के न कल के चलावे के चाही। कथी कहियन? आँय? बुझौ तऽ ब्रेन में चोट बुझाइ लागि गेलै का। चोट। आँय। 500 रुपया दे देथिन, टेटनस के सुइया ले ले छै, खून बड़ा गिरले माथा में से। हमरा अखनी पाई कौड़ी कहाँ है? इमे पाई कौड़ी नहीं है, एहि महीना में नहीं मिले बुढ़वा पेंशन। आँय। वाह। हमहूँ खैनी बीड़ी उधारे लै छी का, बुझियौ। डॉक्टर के फोन कर देथिन, डॉक्टर के फोन कर देथिन। डॉक्टर के फोन बाप कर। रे बा। अच्छा जाओ आराम करू आराम करू आराम करू। छोटकी छोटकी ये my my बाबू बाबू की भेलन बाबूजी? जा लाओ लाओ खाना लाओ खाना लाओ। बड़की के मन खराब है का उ जे है कल में जे है छिटे का हैंडल लगलै ना से कपार में कहाँ दुन चोट लागल है। हम खाना कहाँ से दो? हम बर्तन मोले लागल छली, छिपली के कोल फूटल जे हमर पूरा हाथ कटि गेल। देखै छियै पट्टी बांधल ले छी। बुझा बुझा दुनू आदमी के आइए यहाँ के जे हाथ पैर तोड़े के छलै हैं आइए तोड़े के छलै का और दिन कहाँ होइ छलै अहाँ सबके? बाबूजी आब होली के के रोकिए? हाँ होली केकरो से पूछ के होय है। बुझियौ बुझियौ तऽ अहाँ भूखले रहियै आई बूढ़ पुरान भऽ कऽ भूखले रहू। बाबूजी अपने से बना लेथिन ना सब कुछ तऽ ओरियाइले छनि। देखियौ देखियौ का सबके आय जकरा घर में छठि पुतहु रहतै से ओकर ससुर खाना बने दै का ससुर खाना बनेतै। कहलियनि कि डॉक्टर के बोला देथिन हम अपन हाथ देखबै खून बहुते बहे है खून रुके नहीं देखै छी कते बड़का ओढ़नी बांध ले छियै हम। हमरा नहीं कहू से के फोन करियौ ओतऽ से पाइ भेजत तऽ इलाज करा लेब। बाबूजी ये 2000 में बाप रे बाप ठीक है जाइ छी अपन बना के खा लेब। मन छलै सुबह ले आयब आइ जब तब तब तक खायब घर पर। अच्छा देखियौ कहलकै हमरा कपार फूटि गेल कहलकै हमरा हाथ टूटि गेल अब की करू? जाइ छी दोकान में से बिस्कुट खरीद कऽ खायब बिस्कुट खरीद कऽ खायब की कहै छी? ताला मारि दै छै। बाप रे बाप की कहू ठंडा के समय में दोकानो खोले के मन नहीं करे है दोकान बंद कऽ दै छियै। हे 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 रे मंगला जा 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 दोकान बंद कऽ देलही। की करिए काका देखै छै कते ठंडा है कल सीप गिरै है ओस गिरै है देख जेना बुझाय कि शिमला में छी तेना रे बउआ हमरा घर में खाना पीना जे नहीं पुतहु सब बनेलकै हँ। से किया किया नहीं खाना पीना बनेलका हँ? अरे वो कहाँ जाए बड़की पुतहु कहलकै जे गेल छली कल पर पानी भरे से हैंडल छिटक के जे तेना कऽ के मारलकै झटका जे कपार फूटि गेल। बुझियो आई हो कई देर पहले तो शराब सब लोग हमारा घर से अलहर मौगी सब है ले गो गेल होते छोट बुझाली। अच्छा, ओहिके बाद छोटकी के कहलिए जे खाना बना के दी खेला ओहो कहलकै हमरा जे बर्तन माजि के लिया जे है छिपली से हाथ कटि गेल हन। बुझा ओकरो हाथ में जे यानी दुनू के आइए भ गेल हँ। उएह तऽ औ काका आइ काल्हि के मौगी सब बहुत खेलाड़ि भ गेलै हन काम के डर से जे है ना ई सब ढारस धरे ई सब नाटक करे है ठंडा तेते नहीं बुझे छा आ खास कऽ के ओहि अंगना में जे अंगना में दूटा दियादनी रहे तीनटा दियादनी रहे आरा इस करते रहे काम के डर से कहता हम नहीं खाना बनाब तो हम नहीं खाना बनाब देखल तू बनाओ। गमछा रहे बान्हने उजरा वाला गमछा बांधने रहते देख देखिए माथा खोल के कता चोट लागल कता पर हाथ कटल है। बुझा बुझा तऽ कथी ला तू आयल छला हमरा तऽ? उएह कहले जे बिस्कुट दे 10 रुपया दोकान तऽ बुझा बंद कऽ देलियै सब सामान सब सैंत देलियै अपना बेटा ला बिस्कुट लऽ के जाइ छलियै एखन अगर कब हाथ दऽ देबा तोरा बेटा के दोसर बिस्कुट ला बुआ ला दोसरा दऽ दे तोरा बेटा के पैसा दऽ न तऽ। पैसा भी नहीं होगा बुढ़ा पेंशन नहीं उठलो एहि महीना में बुझलही। कते पैसा भऽ गेलै तोरा पर पता है? कते भऽ खैनी के बीड़ी के टोटल मिला के 500 रुपया हक सब जोड़ के दऽ देबो का 1100 रुपया मिले है 500 तोरा दऽ देबो आ 600 जे बचतै हाँ। अपना पॉकेट में रखबै जोगा के। अच्छा ठीक ठीक है ठीक है जा जा हमहूँ चलै छी जाइ छी हमहूँ घर। भूख के मारे हमरा पेट में खुलमुल्ली ढुकल छल का हम जाकर दोकान में से उधारे बिस्कुट खरीद के लेली। हाँ बिस्कुट खरीद के हमरा पहले खा दिया हमरा पहले खा दिया खा के पानी जे पी लेबै तऽ देह में होश बुझाय। आइ ज्यादा देर भूखले नहीं रहै छी आ बुझियौ केना केना के ई सब चोट लगा लेलकै से नहीं जानि। हाँ के माय के माय भूख से तऽ हमरा पेट में चूहा कूदै है आ ई बुढ़बा बिस्कुट ला के खा रहल है। खानो नहीं बनेली झगड़ो झुगड़ी कऽ लेली घर में के करू कोनो बहाना लगा के बुढ़बा से बिस्कुट मंगै छी धोछिया नहीं देखे बाबूजी कहलिए कि दवाई तऽ नहीं आनि देलखिन माथा में टन्नक दऽ रहल है दूगो बिस्कुट दे देथिन खा के तब ना दवाई खबै बहुत जोर माथा में दर्द है दूगो दे देथिन बाबूजी। दादी दादी हाथ नहीं बढ़ाओ हाथ नहीं बढ़ाओ अपना दवाई ले ले कि अहाँ के दवाई ले ली है आय दे देथिन ना बाबूजी दे देथिन दूगो दे देथिन। खा लिया अब खा का तुरंत दवाई खा लिया। हाँ बाबूजी कथी खाइ छथिन? बिस्कुट खा के बदी खा बदी खा आय दवाई नहीं खेलिए बाबूजी, घर में खाना नहीं बनले, भूख लगल, दवाई खाए के हमरो देथिन ना दूगो बिस्कुट। हाँ अहाँ हमरा देखी तऽ सिहनता। बाप रे बाप, बेसी नहीं बोलो। खा लिया खा लिया, अहाँ भी खा कऽ दवाई खा लिया, दवाई खा लिया। ठीक है बाबूजी। बाबूजी दूगो से थोड़ी ना होता है। बाबूजी चार गो आरो दे देथिन। ओ बाप रे बाप, माथा फाटल जाइया। बाप रे बाबूजी बाप, जल्दी देथिन। जेना लगे आब हमर फटि जायत। बाबूजी खा लिया खा लिया। हाँ, काका बढ़िया है, दुनू पुतोह के बिस्कुट खाइत खाइत खिया है। आँय? एकरा दुनू के कोनो कपार नहीं फूटल है, न कोनो हाथ कटल है। आय सब ड्रामा करे है, खाना बनावे के डर से जे ना माथा में। एक कहै है जे हमरा दवाई खा के बिस्कुट देथी। ए अगर दवाई खाए के तो देखा के माथे कहाँ ए, कपार ए, ए, बाप रे बाप रे बाप रे, डॉक्टर टाका दे देखे के चार देखे गो। हाँ हाँ, चार गो टाका दे के देखे। कहाँ फूटल? नहीं तो कहाँ चाका टाका देने चार गो। अरे सॉरी बहिनी, देखल है? आँय? कपार कहाँ फूटल है यहाँ के? ई बहाना है, जहिया से ठंडी गिरले तहिया के तहिया से मौगी सब आसकती करे खाना पीना बनावे ला। नहीं। आ जता दूध दिया दिन रहता तो नहीं त नाटक ओकरा देखा दे भुटिया के, भुटिया के कता हाथ कटल है। फुलका फुलका हाथ। ए एकर त हाथ टूटि गेलै दुखाइ एकर। देख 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 कहाँ हाथ कटल, देख कहाँ हाथ बाप कटल। रे बाप, एक काम नंबर के के डर दुनू से। खिलाड़ी है, दोनों काम खिलाड़ी के है। डर से दुनू एना करत रहे, काम के डर से देखलो है। आय, की कहल के हमरा चोट लागल, ई कहल के हमरा हाथ कटि गेल हनका। आ ताहि दुआरे बिस्कुट खरीद के खा रहल छी का। केहन खेला छी, हाँ? डूबि के मरि जाय के चाही। सासुर बूढ़ पुरान पड़ल है, भूखले प्यासल बेचारा बिस्कुट खरीद के खा रहल है, आ दुनू मौगी तेहन चार चकेट भऽ के खाना पीना नहीं बनबै छी। आँय? वो बात नहीं है। एकरा कथी, एकरा देखी, एकरा देखी ना आइ काल्हि के। आरो तऽ देखले देखै सिखले सिखै है, दुनू तेहने है का दुनू ना। एक कैटेगरी के है। आय रे, जहिया से छाड़ा दुनू बेटा में गेलै परदेश, हाँ। तहिया से दुनू में उदाम भऽ गेलै, उदाम भऽ बहाना गेलै। तऽ ई करै छलै है ना, हाँ। ई करै छलै बहाना, हम कोनो बहाना करै छलै। बाल्टीन पर जे गिरलियै तऽ चोट लागि गेल छलै है। हाँ। बाल्टीन पर गिरलियै तऽ चोट लागि, कहाँ फूटल यऽ देखैया ना। तऽ अहाँके कहाँ हाथ टूटल यऽ? हम तऽ अहीं के देखसी से हम देखसी कैली। तऽ हम देखल देखल है? बात पकड़े ले या, बात पकड़े ले पकड़े ना, ले, पकड़े ले बात। दुनू सीट मार के नौटंकी बाज है, बुझला? तऽ की करके की करके हम खाना बना के दिए खाला, हम पेट में कछ भी कऽ दिए, नहीं, मनोरोग हम कऽ पेट में दिए, मनोरोग कऽ देब, हम जे पेट हम में कऽ कछ दिए भी कऽ खाला। है, अरे दुनू दियादनी मिल बेहबर के काज करू घर में, काम तऽ भागल घुरतै। आय आ यहाँ जे यार मेठबै, इहो जे यार मेठ देतै तऽ घर के काम काज के करतै? बुढ़बा बुढ़बा करतै? आय अब कह ना तू ही बना बना के दुनू पुतोह के खिया है, बुझला? इहे चाहै है। हाँ, वएह सब चाहि रहलै हँ। नहीं। जे बुढ़बा झाड़ू बहारू कऽ दिया, बर्तन माजि दिया, खाना बना के खुआ दिया। आइए मंगला बौआ, अहें एगो बात कहियौ, हम बियाह शादी करलियै तऽ सब घर के काम काज करै छलियै कि नहि? आँय, भोरे हम सुति कऽ उठलियै तऽ देखै छियै चूल्ही उल्ही नीप देलियै, पानी उनी ला कऽ धो देलियै, बर्तन उर्तन मीच कऽ धो देलियै। आ ई भुटिया जे उठलै यऽ तऽ मोबाइल देखैया हमरे गाड़ि पर। बुझ आँय, से अहाँ कहियौ तऽ छोट भेलै जेठ, आ कहै छै बैसाख भेलै जेठ, जेठ भेल छोट। हम रूटीन चेंज कऽ दै छी का, बुझलियै? रूटीन बतला दै छी केना केना करे के हाँ छै। बाबूजी बताइथिन। भिनसरे उठि के यहाँ जे है अंगना घर में झाड़ू लगा कऽ, बुझलियै? हाँ। आ बर्तन बासन माजि कऽ धो दिए के है। ठीक है है ना? बाबूजी। आ खाना ई बड़की बनेतै। देखलियै? ठीक। बुझलियै? हुनके बात कऽ देलकै, खाली बर्तन मीच कऽ धो आ नहि तऽ खाना अहीं बनैयौ, बर्तन बासन यहाँ करतै। नहीं बाबूजी, हमरा जे काम देलखिन वो अगर अपन टाइम बाँटि दह ना, एक काम रोज के ई बनतै बनतै, खाना। सुबह के ई हाँ। बनेतै। हाँ, इहो बात होतै। सुबह शाम इहो बाँटि बात दह। भऽ सकै। आँय, तऽ साँझ के यहाँ करबै? हमरा तऽ कखनियो कहतै तऽ कहलियै हम कोनो कोरिया रोगिया छी। नहीं, हम कोरी छी। लाबै बौआ, हमरा घर लगा टेंशन टेंशन नहीं करू। गिफ्ट में इहे देने है का हमरा मेल घर मिलाप वाला। से दुनू आदमी काज करू। ठीक है, जा जाओ दुनू के काम बाँटि देब। ठीक है, काम चलै छियै। ठीक है बौआ रे, तू नहीं रहता तऽ बात जे क्लियर नहीं होइतै। आय बुझियौ दर्शक बंधु, देखलियै आय हमर पुतहु के छिच्छा बिच्छा। आय काम करे के डर से जे है चोट लगा के बहाना कऽ देलकै जे हमरा कपार फूटल है, हमरा हाथ कटल है। आय बुझियौ एना में केना घर दुआर चलतै? घर में तऽ काम काज रहिते है का, चूल्हा चौका बासन बर्तन ई रोज के काम है का। आ एना जे देह चोरेबै तऽ घर परिवार में केना रहबै? आय आइ बुढ़बा कहिया तऽ भूखल रहतै? बेटा सब तऽ परदेश खटै है का। आय ओकरा दुख कहबै तऽ बुझतै कि जे लगमे तकरा हम कहबै दुख आ तकलीफ। तें दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर पुतहु केलक हन दुनू, ओहन काज नहि करब। आधा अढ़ीस वाला मिल बेहबर के काज किया करू। जब सम्मिलित परिवार है तऽ बुझलियै। आ ओना तऽ लोक जे अलग अलग है तऽ कोनो टेंशने नहि छै का, लेकिन जहाँ सम्मिलित परिवार छी तऽ मिल व्यवहार काज करू, बढ़िआँ जकाँ घर विकास करब।